नमस्कार। आउ ल चली झारखंड के रांची जिला से संयुक्त मार्ग पर खूंटी जिला के तरफ। जखन खूंटी जिला आबि जाइ छी तऽ खूंटी जिला के जे मेन चौक छै ओहिठाम से मात्र 11 किलो दूर पर अछि आमरेश्वर धाम। बाबा आमरेश्वर के धाम छनि एहिठाम और हमसब अखन उपस्थित छी बाबा आमरेश्वर धाम में। ई मुख्य मार्ग से कटि के रास्ता आबि रहल छै बाबा आमरेश्वर धाम के लेल। बाबा आमरेश्वर धाम के ई मुख्य द्वार और एहिमे बैसल छथि बाबा आमरेश्वर। आओ दर्शन कराबी बाबा आमरेश्वर के। हेलो, हाँ, जाके ले लो। साक्षात बाबा आमरेश्वर धाम एहिठाम विराजित छथि। हाँ, तो जाके ले लो, कहत हो वहाँ मिलत है। एहि बाबा आमरेश्वर धाम के खासियत के अपने सब देख रहल छी। एकटा गाछ छै जाहिमे आमक आ बर के तना देखाई दऽ रहल छै। तऽ प्राचीन कालसँ एहि जड़िमे बाबा आमरेश्वर धाम एकर एहि गाछक जड़िमे विराजित छथिन, जे साक्षात बाबा आमरेश्वर धाम एहिठाम उपस्थित छथि। श्रावण मास में, श्रावण और भादो में जे जे हिनकर महीना छनि, जाहि समय जल ढारल जाइ छै, विशेषकर जल के से हिनका सिक्त कयल जाइ छै, तऽ एहिठाम बगल में नदी छै, बनई नदी, ओहिठाम से जल लऽ कऽ सब एहिठाम आबि कऽ हिनका जला, जेना अपना सब देवघर में करै छी, सुल्तानगंज से जल लऽ कऽ देवघर में जलाभिषेक होइ छै, ओहिना एहिठाम बनई नदी से जल आबि कऽ हिनका जे छै जलाभिषेक होइ छनि। सावन के प्रत्येक सोम दिन, सावन के प्रत्येक दिन और ओहुना सोम दिन के जे छै से बहुत लोग एहिठाम से जल लऽ कऽ और एहिठाम जे छै से जलाभिषेक करै छथिन। और बहुत दूर दूर से, जेना अखन जे समय छै ओहूमे दूर समयमे सब लोग पूजा करऽ के लेल आबै छथिन। हमरा सबके बीच में उपस्थित छथि बाबा अमरेश्वर धाम के जे समिति छै ओकर जे प्रबंधक छथि सत्यजीत कुंडू जी, हिनका से किछु इतिहास के बारे में जानब। बाबा अमरेश्वर धाम, सर कुछ बताइए मंदिर के बारे में। ये जो बाबा है ये स्थापित किए हुए नहीं है, ये स्वयंभू है। कहाँ जाते? स्वयंभू, स्वयंभू है, ये स्थापित किए हुए नहीं है। ये कब से है ये कहना मुश्किल है, लेकिन 1900 के जब सर्वे हुआ था उस समय भी ये स्थान शिव स्थान के नाम से खतियन में प्लस नक्शा में दोनों में दर्ज है। और उस हिसाब से अभी लगभग इसका इतिहास 122 साल का तो है ही। और ये आम गाछ के नीचे शिवलिंग को देखते हुए 1989 ईस्वी में जगत गुरु शंकराचार्य जी आए हुए थे, उन्हीं के द्वारा नामकरण किया गया है आमरेश्वर। यहाँ प्रत्येक वर्ष सावन के महीने में कितना का भीड़ हो जाता होगा? पूरा महीना मेला, पूरा महीना मेला लगता है यहाँ। लगभग 500-600 दुकानें लगती है यहाँ। अब उसी से आप अंदाजा लगा सकते हैं कि कितनी भीड़ होती है। 500-600 दुकान हर साल होती है। अभी 2 साल से कोविड के चलते किसी तरह का कोई धार्मिक आयोजन नहीं किया गया। जेना कहल गेल छै कि जतऽ शिव के वास हेतनि ओतऽ पार्वती के वास जरूर हेतनि, अथवा आदिशक्ति माँ दुर्गा के मंदिर सेहो एहिठाम स्थापित छै, जे अपने सब देख रहल छी जे माँ दुर्गा एहिठाम विराजित छथि। और लगभग सब देवी देवता के एहिठाम वास छनि। गणेश जी प्रथम पूज्य गणेश जी सेहो एहिठाम मंदिर के बाबा अमरेश्वर धाम के बगल में जे छै से स्थापित छथि। माँ काली सेहो सामनेमे जे मन्दिर देख रहल छी ओ माँ कालीके मन्दिर। तऽ निश्चित रूपसँ झारखण्ड जखन आबी तऽ राँचीसँ बाबा अमरेश्वर के दर्शन करऽ के लेल निश्चित आबी। खूंटी जिला अंतर्गत खूंटी चौक से मात्र 11 किलोमीटर दूर पर ई बाबा अमरेश्वर धाम के मंदिर।